सर, अपनेके बात कही, एकटा बात सुनि लिअ। अविनाश झा, कलकतिया वाली, जकरा कलकतिया वाली कहै छी, अरुण, इशिका, अजय असगरुआ, ई कौशल्या ठाकुर, रीना यादव, ई सरोज कोमल, के के सब, ई सब जैसे जते छै, ओकरा सबके लऽ के ओहिठामन जे छै मिलसिरिया से पश्चिम, जेना शिव गुरु टेंट हाउस जे है, ओहिके ऊपरमे पूरा फ्लैट लेने रही हम। फ्लैट लेने रही एहि लेल कि हम, हमर सोच एकटा ई रहै कि एहिठाम जैसे सिनेमाके एकटा जे है से अथी बनाबी जनकपुरके, आओर ओहि हिसाबसँ एकरा सबके जे छै से मतलब सारा बात विचार, सारा ट्रेंड, फल्लाँ चिल्लाँ बहुत चीज कयने रहियै। लेकिन भेलै कि एहिठामनके हवा पानीके असर जे देखियौ, जहिना जहिना लोक बुझल गेलै, तहिना तहिना ससरल गेलै। ए मने कहानी बुझि गेलै जे एना एना थीम बनतै तहिना। सारा चीज। अर्ध कहानी कहि सकै छियै, तऽ फुल कहानी रहितै तऽ सबगोटे टीम मिल कऽ काम होइतै। हँ। एहिठाम जेना जाहि लेवल पर भोजपुरी है, ओहिसँ बढ़िआँ लेवल पर मैथिली जा सकै छै। नहि भेट रहलै सहयोग। मने टीम नहि, टीम वर्क नहि। टीमो नहि, टीमो नहि भेट रहलै। आओर एहिठाम विचित्रके निगेटिविटी छै। अच्छा, केहन केहन? हरेक फील्डमे। आब अहाँ कहली ने, पैसा आयल तऽ बाप रे बाप, कते होती कमे ने। लेकिन ओकर खर्च नहि जोड़तै। ओ नहि जोड़तै, ओकर परेशानी नहि जोड़तै। आ सीधे कहती, सब मारि देलकै।" चाहे की छै, अहाँ एहि लाइनमे छियै तऽ एगो कलाकार सङ्गे अहाँ काज कऽ रहल छी। आब जे अगर जोड़ी है तऽ मेल फीमेल सब है ने, तऽ अहाँके हिम्मत है जे अहाँ दोसर लड़कीसँ बात कऽ लेबै? तऽ उहे छोड़ि देत। ई कोन तरीका छै? ई केना बढ़तै इंडस्ट्री अगाड़ी? मतलब नॉनसेंस दिमाग छै कि ओ दिमाग सबके अहाँके माथा के कमजोर कऽ देत। जी जी अहाँके जैसे मेंटली हरास कऽ देत। कोइ पैसा तैसाके चक्कर, कोइ अपने जे से अगाडि बढ़ऽके, मतलब बहुते बात छै कि। मने एकठाम जमा भेल कि ओ झगड़ा ओतहिसँ शुरू भऽ गेल, चाहे ओतऽसँ अहाँके। जी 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 ई की छै सर, टीम वर्क छै।